हौ कोक, हौ कोक, हौ हौ कोक। कति बेला आइ हो कोक भैया। हाँ। कतऽ जाइ छौ? जाइ छी घर। हमरो लग चलन घर हौ, मारकुन रौद है हौ। हाँ, बैठ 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 बैठ। आइ हो, आइ रुकला, बैठ बैठ करे है। आइ हो, इहे दहेजुआ गाड़ी हो। तऽ इहे तऽ कोन? आ उ सार जे आयल सेहो दहेजे में देने ह। अबे सार कहूँ दहेज में कहूँ दे है आदमी बता छै कि गाड़ी तऽ दी। दहेज में नहीं देने ह तऽ घरे बैठा के केला सब दिन रखे छ। हमर सार तऽ तोरा से कोन प्रॉब्लम हमरो? साटो आइ छल ताहि दुआरे कहै छियौ, अभी धिया पुता पढ़तै लिखतै तब ने आगाँ बढ़तै। तोरा घर रहि के तू कोक छौ तऽ उ आरो कोक भऽ जेतै। तू तर हमरा गाड़ी में हट हट। ल चला ने, हे ल चला ना। जे से बजी छै ने दिमाग खराब करै छै। मजाक कैलियो ह कोक भैया। रे उ धिया पुता या खुनता नहि बुझै छियै। चल चल मार कोन औ लगै कते रौदा भगवान हमरे मूड़ी पर धऽ दे। लिया हाँ। सार फोन नहीं उठबी। अरे बोली बुआ, फोन लगा ना ना मार के कत हो? हो लगैबे कर छी, फोनो उठावे के चाही ना। सार है हमरा पर झरे के बदले सार सीधे उड़ाई के तो हमरा लगा फोन जल्दी। लगलो बुआ बोली, फोन लगलो। भाई फोन नहीं लगबी थी नहीं, उठाबू के चाही ना। लगा लगा लगा, बड़ लेट भ गेलै बुआ, हमरा जाऊ के। तो जा ना बदले जे बाहुर हुर्रा से। ए ए ए बोलिया देख समझ ले बात के, बेसी जे बदले ना मच्छर भर के तो सीधे हुराई के बुला के देख छी। हमरा ला तो कनका ही है नहीं कम करा, बुझलो कि नहीं? अब बेटा गलती भ गेलै, बुझो कर छी बाप के तोहर आदत हो, बाप से क्यों ना नहीं बदले। भैया चल ले आयो, फोन लगबी छ त फोन के लेनी उठबी छ। दबाल चल एली। हाँ, बाबू फोने नहीं आयल हो कहाँ? फोन नहीं आइली, देखो तो कनका। देखो तो कहाँ एको तू आयल छो। नेमा नेमा जल्दी जल्दी गाड़ी घुमावे, हमरा बड़ लेट भ गेलै। अरे बाबू ओते रोता में खुंदा कथी करे जे भाई करते? उतरे छी ने उतर करे तोरा बाइक हम खा लेबो पूरा। तो उतर ना। कोई दादर बैठा नहीं लगा तभी सब। जब बाबू ले उच पे गाड़ी फिर गेली। घरे जा तो घरे ताले आराम करा, हम अभी छी घूम के। घूम के जा ना। हे जाय छी बुआ, केना ओते पिता छै। गोर लाग। आ, खुशी रहू ना, खुशी रहू। जाना जाना। जाय छी जाय है केला ना कर छोड़ा दो ना। बताओ घर आराम कर, बताओ आराम कर। ये कंटा दू ना बाबू। एने वाली चश्मा नहीं होता क्या? बहुत जीती बाबू। ए, तो रख लो रख लो। बाय बाय बाबू। तू नहीं आवा, गाड़ी उठावा आ चला घूम। अते रोदा में कतबो ई रौदानी लगी गोली के। तोरा नहीं लग छो लेकिन हमरा लगी, हम नहीं जाए वाला छियो। चलबा। तोरा कहलियो नहीं जेबै। तो ये गाड़ी नहीं रहतो सीधे घरे रहतो हमरा गाड़ी। तोरा घरे? हां त केकरा घरे? अपने मने। अपने मन नहीं तो तोरा मन है। देखो हमरा मूड नहीं खराब करा, आई हमरा बाजार जाए के बहुत मन करे, घुमावा गाड़ी। हाँ, ठीक है ठीक है, हम जेबा बुझला। देखली छा अखुंदा कते रोदा में लिया, 10 मिनट मात्र तुम्हारा रेस्ट कर दा। ठीक है चला 10 मिनट रेस्ट कर, 10 मिनट से एको सेकंड नहीं ज्यादा। एको सेकंड नहीं। हां आ निकल के सीधे चला। हाँ, तू गाड़ी साइड में धर छी ता। हां लगा दो, ठंडा न लगावा, ठंडा ने। ठंडा में? हां। सारे स्टार्ट नहीं कर देन त कते सार फेम से कतौ जाए। छी हमर मर्दाबा दिन भर खटै है आ आबि कऽ फेर सुतै है। सब कतऽ से चलि एलै जाने गेलियै तते ठूसला कि जे एकरा जगेबै तऽ ई सुतले रहि जेतै। आ बेरिया भऽ गेलै, फेर जाइके है काममे। ये ये उठू ना, उठू ना, बेरिया भऽ गेलै। चलि गेलै बौआ के ससुर? नहि गेली, छोटका वाला पंखा चला देने छी, सुतल है ओहि घर, सुतल है ओहि घर में। गर्मी कते नहि देखै छियै? कहले गेला कतौ जेती बाबू घूमऽ फिरऽ, पंखा चला देने छै, आराम करे। चलू ने मुँह कान धोउ ना। जाइ छियै। गेतैये अहीं लागले है काम करे नहीं जेबै? काम काम हाँ, काम करऽ तऽ जेबै। हाँ तऽ उठू, मुँह हाथ धो, चाय बना दै छी। एते गर्मी चाय नहि पीबा एते गर्मी। सुन ना, ओना से आबै टाइममे हटिया बेरमे नहि अच्छा खसी नाम अथी कैला कोकबा के ससुर खेतै। हम ठेका देबो खनि दे कोकबा के ससुर, कोकबा के ससुर, कोकबा के सार, खाली एतबे घर में सुनै छी। चुपचाप रहू, जरूरी नहीं कुछ कुछो लाबऽ के आ लाभी के हबऽ ने अहाँके जे नाना नानी घरे जे पारा हबऽ काटि दियौ आ खिया दियौ माथा नहि हमरा खराब करू कर कटु में आयल है घर में एना कर कर कुटु कन्या मोगी ले नहीं ढौआ आय बरस भरल ही उ जे पैसा जे बियाह में पड़ी हबऽ गोर लगाए धर लगाए सोमवार पर ये कुटिया अहाँ गेलै देखा जा हम देखत नहीं हम देखलियै अतेक के पर्स में है पैसा भरल आ नहीं निकाले है निकले है कब कब जब ओकर भाई जे डिमांड करी कुछ जे मांगी है तब आ हमरा बेटी के 5 रुपया ओहिमे से देलक बा आ तकरा लागी हम मांस त माछ त मुर्गा त दूर कथी कथी लाबला चाहै छी कुछो नहीं हेतै बुझलियै चुपचाप रहू अहाँ सोयाबीन है आलू सोयाबीन के तरकारी कर ऐ कन्या के पाई अपन आलू सोयाबीन के हम अतेक गरीब छी जे हाँ छी हम छी गरीब छी ऊ हमरा बेटा बेटी ला सोचबे नहीं करते हम ओकरा बाप लागे भाई लागे केनके सोचबै आ कल छी माछ मांस आयल घर में तभी घर छोड़ के चल जाए देखी तऽ आब आब माँ काहे दे दे उठावा दे दे कोकवा ढवा यार कोनो बात पर घरे छोड़ के चल जाब तो चल ले जाए तो बाकी कॉल नहीं करबे तो चल ले जाए आब एहिमे बो के कह के कोन बात कॉल के कोन बात नहीं लाओ माछ मांस नहीं खियाबे हम केकरो तोरा दुश्मनी हो तो कोनो भागल ओकरा से ताहि दुआरे ना करता कत्ते बुरबा खाम तत्ते हमर बोली खराब है सब कन्या के जब दुश्मनी मोल लिया ओकर भाई बाप हमर भाई बाप नहीं है चुप छी हटो ना आइले त कहाँ बिस्कुट हमरा बेटी लागि लके ले जा आइ अले बिस्कुट लके हमरा बेटी लागि राम हे राम कते की हो एगो बिस्कुट नहीं लेलके तो कथी भऽ हाँ त ओकरा हम नहीं खियाबी माछ मांस अगर तरकारी भात खिया के पठा देबे त कथी भऽ जेतै मर जेतै आ माछ मांस खिया देबे त अते बेटा के जे है त अते के भऽ जेतै आ ओतऽ जाके कथी कोठा है के घर चले कह दियौ न कहीं हाथी चले बाजार त कुत्ता भोके हजार बुझलियै हमरा महल त कथी लुटाउ लुटबा है के मन है जा बड़ी दुखिया पर लुटाए जकरा नहीं है घर दुआर जकरा खाए के उपाय नहीं तकरा पर लुटाए जा 1 किलो मछली के कते रुपया होते 300 350 350 के अपना बेटी के गर्मी के एगो कपड़ा कीन देबे तै लेकिन ओकरा बाप के आ ओकरा भाई के माछ मांस हम मुंह में नहीं पड़ देबै नहीं पड़ देबै सार कते बढ़िया हम सुतले छली सुतू सुतू सही बात अहाँ सुतू अहाँ सुतले नीक लगै छी बाहर नहीं निकलू बाहर जब निकलब ना तऽ तखन दा निकलल बाहर तऽ दूटा रेड बुल तऽ बादाम जूस ओकरा भाई लागी जेना ढवा फड़ी है कमाई नहीं पड़ी गाछी छी रोपने बाड़ी में आम लुच्ची के गाछी नहीं पैसे के गाछी रोपने छी टिप टिप के तोड़ने जाइ छी आ बटने जाइ छी चुपचाप सुतू बुझली कि नहीं कान बंद करिए सुतोड़ में अहाँ घुसि गेल आ उठली तऽ हमरा से बुरा कोई नहीं होई सबके कह धऽ दू के नाम घसले हा तऽ कहली नाम के नाम के बेटा बेटी के के कह के नाम ले लग आ के हमरा बेटी लगी कथी लगै अभी हम कर कुटुम के घर से निकला देता तो हम देखब आ कथी हम हुआ है के देखायब तब निकला दियौ ना सुतू नहीं अहाँ चुप्पे छी हम अहाँ सुत रहबै अहाँके आँखि बंद हमर मुँह बंद कहले फेर आइ चिलमिलाबै छियै मने कखनी मौगी वाला रूम से जाय आ कखनी हम गेट के निकाल के ससुर के ओकरा खिया आबी कहाँ आँख देखी हम तो हम अपन आँख बंद करे छी लेकिन तोहर मुँह चले हो कहले अभी नहीं खुलल बा तऽ हमरो मुँह खुललै या जाय बेर अहाँके आँखि खुलतै बेर हमर मुँह खुलतै आ अखनी से खबरदार ओकरा बन के ठबा भाई के आ बाप के बंठा बंठी के केकरो कोनो चीज लाबि के दे दी लाभी के हाँ हमरा बेटी लगी ला हमर बेटी ओहिना कर के बादाम जूस अंडा पापा नहीं भेटी है बेटी गई बाजार में और ओकरा भाई लागी आ मुँह कुल से भेटी कहिया कहिया के बात सब याद करे कह तऽ आब तखनी रहे तऽ पिया देलियै अमूल कुल सार जल्दी जल्दी टाइमो नहीं बीती है हमरा बहुत कुछ खाए के मन करैया देखियौ ने सारके 10 मिनटके टाइम देने छै आइ 10 मिनट अहिया नहि रहत तऽ हमरा जोरे कथी बजबै कथी बात करब जाउ ने हो 5 मिनट बीत गेलो 5 मिनट रहि गेलो 5 मिनट रहि गेला तऽ जा कुछो खाना उना खा लिया कनिका मनिका आ मुँह कान पोछ लागे जा तकर बाद जाए हम खाउ के फिट छियै देखनी छौ निहा सुना के तैयारी उयारी भऽ गेल छै ओहि दुआरे तोरा कहै छौ नहीं जाइला कैला तू हमरा टेंशन दै छा अरे सार हम तोरा टेंशन दै छी कि तू हमरा टेंशन दै छै सारके करे 10 मिनट रेस्ट करब से तऽ टुकुर टुकुर एंडे माथ थिक थिक थिकते यौ कथी कोना भनर भनर करै छै हमरा भाई पर बेसी नजर नहि गराउ बुझली नहि कहाँ कुछो कहै छियै मुँह कान केहन लगै छै ने देखै छियै तो आरके लेकिन मुँह कान धो लियै ला बाजार जैते या कहूँ जे कथी कोई कोकबा के सार कहूँ जे जानि लेलकै तऽ लोक हमरा कथी कहतै चुप अहाँ हम ओकरा कहै छी भाई रे हाँ जाके हाँ। मुँह कान बढ़िया से धो ले आ ये रूम में तो तोरा हम फेरो हैंडसम लगा देबो के आ तब हैंडसम लगबै देखे में ते कते कोकबा के सार देखे छी कते हैंडसम लगे देखे में के जा मुँह कान धोलू तो। देखो जीजा 4 मिनट हो बाकी, 4 मिनट हम सब काम कर छियो, तू रेडी रहा। चला जीजा तू फ्रेश भ जा, हमरा कॉल उल चला दिया, साबुन उबुन पकड़ा दिया। चला आब देखी कोनो बात भेलै, आब हम ओकरा जोरे जइए आ फेन से तऽ ओकरा साबुन देबै आ तब मुँह कान पोछतै तब ओ जैतै। कल बड़ पिछड़ा है बुझली झोकरा मोकरा है आ जेबै तऽ कथी भऽ जेतै, कोनो धिया पुता पिछड़ि गेलै तब। दीदी हाँ जीजा के कॉलो पर जाके मन नहीं। हाँ जैते कि क्लाम जेते जाऊ ने या ओहू ने सार हिसाबे लगबी हो। ने ने निक किछु लगेते जाऊ ने या। जाइ चल जा चल सर चल। हे ओना नहि डांटियो बच्चा के कहि दै छी हम। आ कल बगल छै लताम के गाछ छै से बुझाइ छलै पूरे हमरा देह पर गिर पड़लै, कटबा देतै चाहे छटबा देतै नहि होतै आ झूठे के रखने होतै झबरा के गाछ सुन के। बड़ी काल से सुस्ता है, लाइन अभी तो चलना करते। सुस्ता सुस्ता लाइन अभी तो चलबे करबे ने ओना बढ़ गेल। ले सर जो मुँह कान पोछू। बाबा गोली लाइन उन है कि नहीं रे? लाइन लाइन है हो। हाँ हाँ लो आब हवा खाओ। लाइन छीता चला हाँ है त हम कुछ बुझा लाइन कटल उटल त देखी त लाइन छीता चली त हम का चली चली कौन का अहाँ के था है नहीं छल हमरा केना था रहते। तू आवा कॉल चला ना हमरा आवा। अरे गोली बुआ। हाँ बाबा कतऽ छी? मुँह कान पोछी छी रुका ना। ले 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 जो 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 आब कनका हवा आराम मिली, हवा तो मिठ करतै। बड़ मस्त पंखा है। मेहमान तो कीन के लाए लब, मेहमान के तो हम कुछ दिए तो नहीं पहले मगर मेहमान अपने कीन ललके। बड़ बढ़िया बड़ बढ़िया। पोछा जल्दी जल्दी। ला जीजा ला नेता ने धरा कर लागल है हाथन धरा हट ऊपर ये हाय देखो ना क्या धक्का देले मुँह कान पोछा ना रही। बाप रे बाप लबा तो साबुन। ए साबुन नहीं मिला के जाय जीजा, पर्सनल साबुन है। लगवा दे पेने करा जाओ जा बना रुक ना। अब सार चले त अब सारा के देते ना। ए हट हट है ना। रुक ना लावा नहीं नी आंखों में भोंका हमरा साबुन नहीं मिलतो के चीज तो। देखा मामा हमरा ला बेसी लबर लबर नहीं करा, हम नहीं बुझबो समा माछा। हमू नहीं बुझबू तो भगनी तकने साबुन हम पर्सनल होबे के ना द दियो। अच्छा दुनु झगड़ा नहीं करा जा जा पोछा अब हट जा कनका छमकी पोछा दही ना। हाय हट ना हमरा गर्मी लागेला खेल के छी त के पोछा दही ना कैला हम धराई जाओ जा पोछा। तो ई धरले रहा मिल दियो देमो ना तो देखियो तो चलावा जल्दी कर हट अंकल। हां जाना रुकना पहले पोछा दही ना। जा छ मम्मी के कहा जा छ मम्मी के पोछा दे तो कनका जो देनी हीरो बनी तो आओ जीजा। कथि कैले से हम पहले सार की भतीजी लान लान यार पूरे हीरो बन जो। चला हीरो बन गेलिया। बन गेला। हां ये ने धजा के ल जिया लग चलबा। चला हो चला चला। ना हां बाबू बिहार जी का सन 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 हवा मारे की किनके बंद कर दे जा। बंद कर दू कि पूरे पावर कम कर दू? नहीं नहीं पूरा बंद कर दियो। पूरा बंद कर दू। ओने हमरा सर्दी बुखार लाग गेत रे। मेहमान मेहमान। हां बाबू जल्दी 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 केना मेहमान के कहीं मुंह फेर के हम कि हमरा माछ मछली खाए के मन करिया। ओने साँझ भऽ गेलै आ लेटो भऽ गेलै आ राति बेर हमरा सुझाइत नहि रहैया। हम तऽ कहै छी कि कुछ ला जे दितै तऽ सीधे तरल मरल के खा लेतै। आ ओहिनो पंखा बिहारे वाला हेबे करे, चला ली तऽ सुति रहतै। हाँ जेठका मेहमान है रूपचंद, ओकरे वही बुआ के कहब कि चलो मेहमान हमरा जरा कनिका खाए पिए के व्यवस्था लगा लगा देती तो लगाए देते, नहीं तो हम अपने जेबी से लगा देबै, कभी किनका पी लेबै। तैया ई देवाल हम जखनो अबै छी तखनो हमर मन खुटकैत रहैया। आब मन करैया एहि देवालके तोड़बा दी आ नया डिजाइनमे बनबाबी, लेकिन जे तोड़ेबै तऽ हमर घरवला हमरा दाँत तोड़ि देती। लेकिन ई कनिका टूटले है के कहती तोड़ि कऽ नया डिजाइन बना दिअ के लागे तऽ ठीके रही। आइए कन्या, अहाँ आइए छी आ हम अहाँके ओन्नीमे खोजै छी। अभी हम बाहर बुलो नहीं जाइ छी, हमर घर बनिए ने तऽ हम घरे में रहै छी। बाप रे बा, एकदम नीमन यूनिक डिजाइन के घर लेकिन बनबै छी कन्या यहाँ। बड़ चिकन, बड़ चिकन, दू दू टा गेट हबा। हाँ। हमर घर से ई तऽ किचन है, किचन। हाँ, धार देलक अहूँ के, लेकिन नहीं तो धारते नहीं हमरा। हमरो घर तऽ एहने एहने है, लेकिन अहाँके कनिका ऑयल फैल बेसी हबा। अहाँके घर नहीं कोकबा के कमाइल पर बनल हब, अहाँ सबके कमाइल पर नहीं बनल ह। आ पता नहीं अहाँ सब कमा के कतऽ दबैली नहीं दबैली। हे? हमरा तऽ बोलऽ के मन मोहन नहीं बात छल। नहीं बजिया, बुझला कि नहीं? कथी कोकबा के कमाई के हमर सानी कमाई है, हमरा सानी के कमाई ओहि घर में नहीं लागल है। आँय? ये अहाँ के साथ कते कमाइबे करे? बड़ कमाई 10,000 रुपया, 10,000 में कथी होई सब? कथी नहीं होई 10,000 में? करत चाहबो है ना तो 10,000 में सब चीज भ जाई। आ कोकबा कौन सा लाखों के लाख कमाई है? आँय, 2-3 साल विदेश खटलक से है ना, उहे कमा के तो घर बनलक। तो घर बनल किया त नहीं ना, जमीन ओकरे छलै। आँय, सब चीज उहे कइने है, उ खाली घर बनवा देलकै, कलर प्लास्टर टंकी लाइन के काम सब त हमरे साय कइने है। कह दिया गए अहाँ आइले ओ टोला से टोला झगड़ा करे लागे हमरा घरे। जा जा, घरे से पीत लहरल है वही द्वारे बजा गेल ग। बैठ न कनिका। तो हमरे पर झाड़ दे ओ पीत। नहीं हे, एगो बात बतियाए के छल हमरा। कथी? हमरा घरे नहीं छोटकी के बाप आ भाई, बाप तऽ अयलियै या 2-3 दिन भेलै, आ भाई ओकर 10-15 दिन से है, आ जायके नाम नहि लैया। खर्चा हमरा कते होइया से हमरा आँखि लगैया। ए आँखि लगैया? तऽ ओकर घबरा नहि कमाइ से? गई दे अखनी कत कमाई कोक बात तो बात नहीं बुझै छै खाली। ई आइ काल्हि कनिया मौगी पर विश्वास करै छै, आ 10 साल से हम छी तऽ नहीं बुझै छौ। तऽ एहिमे हम कथी कर सकै छी? कनिका कोनो आइडिया दी तऽ उच्छन्नर दिए के उच्छन्नर दऽ के भगैती, तै लागि तोरा लऽ एलियो। लोक कहैत रही टोकनपुर वाली महा के नंगटीनी। हे फेनो एहन बात नहीं बाजू, कहि दै छी। मतलब कनिका बुद्धि बेसी अहाँ में हब, केकरो सोझ करऽ के तऽ हमरा बुद्धि दऽ दू ना। ए हम अहाँके बुद्धि दू? हाँ कन्या। बुद्धि दिए? हे खाली कहै है ई खायब ऊ खायब ई लेब ऊ लेब, आ ओतबे करता सब ढौआ पानि जकाँ बहै है। अहाँ ये तऽ एगो बात कहू तऽ, अहाँके जे कहैया लाबऽ लागी तऽ अहाँ पूरा करै छियै? हम नहि करै छियै। हमर एकटा लखवा वाला जे घरमे है जे 10-15 हजार के कमाइ की है, ओकरा दुनू बाप भाई के खिबैत रही चोरा चोरा के। हम देख लै छी तऽ डाँटि देलक, नहि देखली तऽ चोरा के खिया देलक। तऽ हमर बात करब? करब की? घरवला के लऽ कऽ नैहरा चलि जाउ। ये दे गे, ये घर को कर। अहाँ हमर बात करू, अपना देव के मोहनी मंत्र मारि लू आ यहाँ अपना तरफ बस में कऽ लू। क्या दैया गे, क्या केहन बुद्धि दै भाई खौकी। सही बात कहल है टोकनपुर वाली। हमर देवर जे हमरा हाथ में चलैत ने तऽ घर में कनियो मौगी के कम नचो नच नचा देत। बाज न, बाज न, केकरा नचा देबै छमकी मम्मी? नहीं केकरा ना दी बौआ, दोसरा बात बतिया छले। हमरा छमकी के एडमिशन करेबे डांस क्लास में। कैला झूठ बजै छी? हम सुनलियै सब बात, हम सुनलियै। ई कहै छल देवर के अथी के बस में कर मोइ त मारि के भई खौकी सौती। हे आदि मुंह धक्का चीर देब जे से बजली त हे। तोरा चीर देबो। हे कथी कहै छी, हमरा कहू न कथी करऽ के हब? ये बौआ कथू करऽ के नहीं हब, परेशान छी घर के लोक से। कहता यौ न तै पर हमें कन्या लिए लिए कनिका बुद्धि लिअ लागी। आ ओकरा कते बुद्धि से ओकरा लै लिअ, हमरा लैती अहाँ। से बात नहीं। देखियो वहाँ धिया पुता छी घर में, बड्ड परेशान छी, ढौआ पानि जकाँ बहैया आ भाग के नाम नहीं लई ओकर बापा भाई। भाग के नाम नहीं लई? नहीं तऽ पीत नहीं रहत। तऽ देखियो हम अपन एडिया अहाँके कहै छी। कहू। ओ जे हबा बनठाबा तेकरो पकड़ के भगा दू, आ उ ओकर बेटा हबा ओकर सार अहाँ पोकवा के तेकरो भगा दू। आ हे लब कनिया के बारे में कुछो नहीं बुझू, ओहो नहीं ओते बुझी आ नहीं पोकवा बुझी हबा। ये बौआ बुझी नहीं से तऽ हमहूँ बुझली, आ हमर बात जनी करी से या करत अहाँके बात धीरे धीरे। देखियो जो कनिया कथी करी हम केकर बात? एकर बात अहाँ नहीं करू, अहाँके हम जे कहले ने से करू ग। जा मारबो नहीं भाई खाऊ कि ओहन चाल सिखैली त ओहि लग हमरा घरे ले कनिया चुप, लोग कथी कथी मौगी झगड़ा करी चुप ना। या कथी हम चुप? अहाँ अपना देव के जे मोती मारा देब तो सनक जायत। अहाँके कथी करत उ? ये आदि सनकही केना हम कहू 3 बाजी में मारी तब सनकही बुझली एक बाजी में नहीं सनकही तो अपना साँय के मार यही मोन अपना साँय के साँय मारे है बकेला ओते मोट मोट हल्ला नहीं कर कनिया लोग कथी कथी ई कथी करी ये ने छमकी मत आए आ कनिया आइले घर में केकरा मोट मार अच्छा ठीक है जाओ ओनी मां बताए बुझली ना घर से नहीं अच्छा ठीक चल ये बुआ हमरो ओनी चल, ओनी। चल ना हम आगे छी चलू ना यहाँ अभी छी चलू ना दूसरी खाली अभी छोड़ पर न दिन या चलू ना कथी ओकरा कहै छियै कुछो नहीं कहलिए बौआ ओ खराब बुद्धि अहाँके दैया फेन उ कह दै छी हमरा पर नहीं आउ बुझली हाय चुप जेने बुद्धि लोग सीख दे मोट तुम्हारा के दिमाग नहीं कनिया बा कोनो काम कर छी चल बुआ, चल हम निमन बुद्धि देब चल कोनो हमरे घर बिगड़े अहीं के घर अपने बिगड़े हब हमरा कथी हुआ मम्मी मम्मी तोरा आब कथी भेलो करा कोन छै मरल गया के ऊ मामा साबुन मंगले तो नहीं दिल गया कल के हमर पर्सनल साबुन है किछि आबी बौआ जा, ये चुप। ना होय है आय हमर बेटी के इनका साबुन जब मांग लेल के लगा जली तै त खिया दितु ओकर साबुन चुप एगो बात कहै छी एना करू कि साके खत्मे कऽ दियौ जड़ि से सही बात कहै छै प्रॉब्लम के हम जड़ि से उ काटि देबै हम एगो टेक्निकल बताबै छी अहाँ ओ करू ओ सारा अकेला रहतै अपने फर नहीं भागि जेतै हमरा यहाँ बता दू हमरा बेटी के देखे नहीं चाहे अब आइ के आइ छाड़ा हे कतौ खेबो करे मांग जलै है त लुलुआ दै है लेकिन दै नहीं है के अपने खा लै है के आ कनिया मौगी लब कनिया है जो मोहन लब कनिया के चूल्हे में झरका देबै कोनो चीज बेटी के नहीं दै है खोंट का लवकनिया दिया नहि कथू बाजू नादान है आ ओ सार जब बंठाबै एते बके ओ कहिया कतऽ के है पकठाल कहिया कत के आवत है बुझियो पक्का गेल है के मम्मी कोकवा अंकल कथू नहीं बाजी चलैया उ कथी बात तू कोकवा कोकवा ता बहुत जे जे करता से से कोकवा करता अहाँ विश्वास नहीं करै छै देखत रहियो रमैया ओकरा सबके चुप चुप हे चलो हम तऽ छी एहन टेक्निकल बताब ने से अपने उस्तार भागि जाए चलू ना ओहिमे लेट नहीं करऽ के या हमरे छोड़े सब।